नमस्ते, केहन छी अहाँ सब? I hope अहूँ सब ठीक है, हमहूँ ठीक छी। और हम जा रहल छी अपन ड्यूटी पर सलोन। तऽ सबसँ पहिले भोरे भोरे लस्सी पीलहुँ और सलोन पर पहुँचे देरी सबसँ पहिले भोरके शुरुआत कान्हा जीसँ केलहुँ। ओतौ हमरा कान्हा जी मिल गेल छथि और बहुत सुन्दर कान्हा जी छथिन। तऽ देखियौ कते सुन्दर कान्हा जी छथिन। और हमसब कनि देर फ्री भऽ बैसल रहौं तऽ ई मैडमके फ्री होइत देरी फोन चलेनाइ रहै छै। तकर बाद हमसब सलोनमे मैगी खेलहुँ। सलोनमे मैगी खाइके मजे किछु आओर छै। तऽ मैगी खेलाके बाद सलोनमे आबि गेल रहै एक गोटे हेयर कट कराबै लए, फेशियल कराबै लए। तऽ ई देखियौ हमर सलोन ज्योतिष प्रोफेशनल। आओर आइ मेकअप शूट भेल रहै तऽ ओहि वजहसँ हिनको रेडी कयल गेल रहै। आओर ଦିଦିର ଏଠି ଡ୍ୟାନ୍ସ ଦେଖନ୍ତୁ, ମୁଗ୍ଧ ହେଇଯାଆନ୍ତୁ। ଯଦି ଆମେ ଆମେ ଜୋଇଁ ଖୋଜୁଛୁ ଆମ ଝିଅ ପାଇଁ, କିଏ ଯଦି ଅଛ ତାହେଲେ ଆସ, କମେଣ୍ଟ କର। ସରିଗଲା। लिटिल दीदी के डांस वीडियो अगर नीक लागल तऽ हमर चैनल के लाइक, कमेंट, शेयर और हमर चैनल सब्सक्राइब करू। और बहुत दिन बाद वीडियो अपलोड कऽ रहल छी।